नमस्कार, हमर नाम तुषार झा है। हम मैथिली सिनेमा बबितिया के नायक छी। अहाँ सबके बीच एकटा वीडियो मैसेज के जरिया फेर हम एलहुँ हैं और अहाँ सबके बहुत सारा सवाल छला जे मैथिली फिल्म बबितिया केना अहाँ सबके बीच अहाँ सब ओकरा देख सकै छी। तऽ अखन हम कहऽ चाहब जे सिनेमा 24 दिसंबर से राजनगर में मानसरोवर थिएटर में चलि रहल अछि और एहिके बाद जे छै से कंपनी के जानकी प्रोडक्शंस के प्लानिंग छै जे ई सिनेमा और बाकी जते मिथिला के हाउस अछि ततऽ एनाहे चलए। हमरा सबके बहुत डिमांड अछि और ओहि पर बहुत सारा बात चलि रहल अछि, पर अखन देश के स्थिति कोरोना के लऽ के एक बेर और कनि गंभीर बनल अछि, ताहि दुआरे हमसब वेट एंड वॉच में छी जे केना सिनेमा अहाँ सबके बीच सुरक्षित अहाँके घर तक पहुँचाबी। एहिके अलावा बहुत सारा दर्शक के सवाल छलै जे अहाँ इस सिनेमा के डिजिटल प्लेटफॉर्म पर केना जे छै से आना चाहबै और कखन तक हमसब ई लॉन्च करब। तऽ हम इएह कहऽ चाहब जे डिजिटली सिनेमा के डिमांड बिल्कुल हेतै और हमसब एकरा लऽ के एबो करबै। बस चाहि रहल छी जे ई सबटा हाउस जतेक छै, जे मैथिली थिएटर छै, एहिमे जे छै से सिनेमा अहाँ सब पहिले जे छै से देख लिअ, ओकर एन्जॉय करू और ओहिके बाद जे छै से OTT platform होइ या एक अपन ऐप के थ्रू हमसब जानकी प्रोडक्शंस के थ्रू अहाँके सिनेमा जे छै से देखाबी, कियाकि दोसर प्लेटफॉर्म पर सिनेमा के कतेक विकास हेतै से अहूँ बुझि सकै छी और ई मैथिली सिनेमा अछि, ताहि दुआरे जे चाहब जे कंप्लीट मैथिली के जे छै से विकास होइ एहि सिनेमा के जरिया से, ई बिजनेस जे छै से मिथिला में होइ, ताहि दुआरे ई प्लेटफॉर्म हमसब कोनो और OTT नहि, जानकी प्रोडक्शंस के अपन खुद के वेबसाइट और ओकर यूट्यूब चैनल के थ्रू अहाँ सबके बीच आनब। तऽ हमसब चाहै छी जे अहाँ सब एकर एनाहे जे छै से प्यार दैत रहियौ सिनेमा के और एकर इंतजार करू ताकि सिनेमा अहाँके बीच आबय और अहाँ सबके खुशी से देखू और हमरा सबके साथ साथ मैथिली के आगू बढ़ाउ। जय मैथिली, प्रणाम।